गे तऽ या छमकी हमर फोन करी कैला। हेलो, हाँ बहिन। आ गे, साई घर जाय तऽ हमरा बिसरि गेलै आय। गे, कैला बिसरि जेबो तोरा? तोरा तऽ हम फोने करवला छलै। कह ने, केना छै हमर बहिन? गे, बड़ चिकन छी गे। हमरा 2 दिन के छुट्टी है, आइयौ तोरा गाम पर। के तऽ छुट्टी है तऽ यहाँ ने बहिन, अइया अकेले नहीं निक लगै है के हमरा। चुप गे, तोरा नहीं निक लगै हूँ। साई ल रहबे तऽ कैला नहीं तोरा निक लगता? झूठ तू हमरा ला नहीं बाज, तो अपना घर वाला ला बजी। कहते या गई, किया नहीं छोड़ी, बाजल बात नहीं बाजती। गई, तू अबै छै कखनी से कह ना। कैमरा एक्शन। गे, अखिन ते साँझ पड़तू तऽ अइबौ रहे, खाना बना के रखनी, भेज दीही चौक पर जीजा के। अच्छा ठीक ले, हम भेज देबू जीजा के। होते होते ले आ निकल है तऽ फोन कर दिहे। ठीक हो ले। आ बस पहले ते छोड़ बिजली जी का तर कोई ही ई बना कर रखे, उ बना कर रखे, जीजा के पठा दिहन। पठाइए देबे जीजा के। नहीं जीजा हमरा ला होइबे नहीं के और ओकरा ला कखनी हम पठा देबे। ये चमकी हाय, आप चल देबै ना? है, चलो ना बस स्टैंड तक ली। केना करै छी? कतऽ ये, कतऽ जाय है लवली के गाम पर ससुरा ओकरा। अकेले? तऽ कथी, पूरा गांव के उठा के ल जाई हिप्पी वाली? कथी ये, देखै नै छी केना बजी है? कैला लोल पर दिया बारी छी ओना। ई तोर कथी हौ? आ ई तोर कथी नै छलिया? आ ई मारे। ठीक है बाबा जी का, ठीक है। जाय बेर में केना करै छी। केते चलू ना। के दिया गे बुझा, केकरो ने छोड़े थोते है। देखै छियै, हमरा घिसिया के ल जाबै, जाय के मन नै है सब के नै। बाउ हो बाउ, इतना टाका जान ते ताल तोरे हो दादा, हो दादा। अरे वाह, ओए ओए। सुन लिया। ओए, जनरेटर से लाग एकदम, बाप रे, उफ। ये। कथी है? तऽ उठू ना। तोरी, कथी लाग? हमर बहिन अबै छमकी तऽ ओतऽ बस स्टैंड में ओतऽ चलि आयल, कनिका लाबि दियौ। छमकी अबे आय? हाँ रो वाह, हमरा फोनो नहीं केलक हँ। हमरा छलै फोन केने तऽ कहलकै जीजाके पठा दीही। हमरा तऽ कहू पड़े ने फोन कऽ के। धोती चावल लाबि दे, धोती चौक पर चलि आयल। हे, हेतै हेतै। केना लाइट बुझाइ छी, घरमे काम धंधा तऽ करले है। बच्चा खसू धऽ कऽ केना नहि एलियै हमर जीजा बस स्टैंड जे सरकारी नौकरी करी ही जे ने नहि एलियै। मन तऽ करे घूमि जेती, केना घूमू? चलि आयल छी तो। केना हो छोटकी, की बात? हे, हमरा बेसी दिमाग नहीं खराब करना, बुझला? दो तोरी के बीते मार तऽ दिमाग खराब भऽ गेल। कतऽ जीजा हमर हाउ? हम की आने गेलियो तोहर जीजा कतऽ छौ नहि छौ से। हे, अखन जाइते छौ घर? हाँ, अखिन तऽ जाइते छी। देखनी छ, हैंड बैग ले लिअ। बच्चा खसुआ जीजा के कहलियै बस स्टैंड आबा तऽ नहि अलैया। फोन नहि करने छलौ से? कहीं न छलिया। दो तोरी के, ओकरा केला फोन करला, हमरा फोन करता। हे, भागला कि नहीं भागला? अखिन तक चप्पल खड़ के हम चपलिया देबै। हाय हाय हाय, साइड छी तऽ मजाक मूड नहि। खराब करैया हमरा मोटका कहाँ के। देखै छी, हम छी मोटका? रूपचनवा के साइड देखी रही नहीं टा पड़ि गेलै कते टा के तार जी का। एकरा बियाह हमही कतौ करेबै। सार के जेहने मिलते, जेहने मिलते लड़का, कन्हा मिलो, कोतरा मिलो, लौका मिलो, बौका मिलो, ओकरे जरा करा देबै। हाँ, हम तुरंते एली। अरे बा, अरे बा, चलि एल। हाँ। तऽ चलिया भाग। के मातर सार सन की चढ़ि गेल देख। तखन तऽ हम निकलबे केलियै ताले दौड़ गेलै। आ केना धक्कै देलक सार, भौकाइयो जी तखन तऽ। हे, जाना नीचा नहीं लगबो अबै छ तऽ कैला आयल टुकुर टुकुर ताकै छ? हमरा नहि चिकन लगैया। लगाम दीदी, सीखै छियै तऽ लगा देब। कुमार में कथी कैल है छड़ा मर्दवा सब पर लाइन मारे ने बिजी रहा, से एकटा मेहदी लगवा के ढंग नहीं छ। हमरा सिलाई कटाई पर्दा बिननाई हरेक चीज अबै है। तऽ हमरा सब चीज अबै है, मेहंदी लगवा अबै छ? कोठी छाना अबै छ? तऽ कनिका छानि के देखाब तऽ। तोरा कुछ नहीं अबै छ, डायलॉग मात्रे मारे छ, सब बात बुझै छी। जा जा जा, फुर्सत छ ना एतेक दूटा टिकटक बना आयब। कैला एना बजै छी दीदी? कहाँ बनबै छी पहिले जिका टिकटॉक से? हाँ, कहाँ बनबै छ? खाली सुति कऽ उठि कऽ जब भी बैठल रहै छह तभी खाइ छह तभी पी छह तभी बनबै छह हे बियाह से आए तक तऽ हम तोरा 1000 से ज्यादा वीडियो देख लेलियो ये स्टार बनै छह दीदिया चलि गेलै बहिन कते नीचा में तोरा खोज छली हम गोर लगै छै गोर लगै छै देखी तो के छमकी है गई के छियै अन्हरा गेलै गे दे गे गे छौरी तऽ हर हरा कऽ बढ़ि गेलै एक के महीना ने हाँ सब लागि गेलै तऽ बनठे नहि बनठे कैला रहबे बौआ देखैत रहै छौ तोरा वीडियो मोबाइल ने एगो दूगो मात्र बक मारे नाचैत रहै है हमरा मोबाइल ने आबैत रहै है भरि दिन तऽ नाचिते रही बुझाय हम सब हम सब जे अपना बाप मतार के आबै छियै दीदी हम नीचा से आबै छी चल बहिन तऽ गेदै हे बैठ ना बहिन आइला तऽ उड़ मार देल सीधे ओते देर से कहै छलै जाय तोरा बैठल छला अब अकेला छोड़ के चलि गेला कथी आ गई जा छी कनिका हमहूँ देखऽ नीचा बहिन ताले तू बैठ ले बुझले आ हम तुरंत तोरा लगी कुछ चटपट से नाश्ता बना दे ठीक है चल ले बैठ पंखा चला ले या हमर मोबाइल के सुन छै कोरोना के हम आइ एते गे दैया मुँह कम तऽ केने ने केने लोग के टोला पड़ोस में जेबे घूमऽ तऽ मौगी सब कथी कहते एकर बहिन किया नहि मेकअप करै छै गे दैया हमर मेकअप नहि बनल दीदी के मेकअप देखै छी छोरी कथी खाई है उ तो चटगर मटर खाई है मटर भूल है घुघनी बना दै छी। आइ हे कथी करै छौ ओहि घरमे अभी तऽ नाश्ता बना दै छियै बौआ ला ए छमकीला कोनो बात नहि बना दो बच्चा है भूख लागि गेल तऽ कहतो थोड़ी हाँ तऽ मटर छलै तरकारी लागी फूले तऽ वही के घुघनी बना मटर के बनबै छै आलू के भुजिया भुज दो दूगो पराठा छानि दो ना तऽ उहे कह दै छी मतलब दुनू में से कोन एगो चीज बना दै छी जल्दी जल्दी होते होते बनाबै है कनिका बेसी हमरो भूख लागल ओहो हम बनाबै छी सब कतना लागी भुजिया कहलकै गे देख देख मार देलकै गे। छोड़ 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 दुचिया ककरो ठीक है कुत्ती के बेटी कथी कथी कर देलक दीदी कते हम से छो तोर भैया विदेश से पठा देने आ ई धाय धाय सीधे उड़ा देलकै ये सब कहाँ कोन से चली गई कोन से मन त करे करे मार के खा दे दीदी है ओना के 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 लखो छ सामान के मामला में दूर रहने तो एकटा फाट न ओइ साइड फेंक देबो कथी बुझै छ हे हमरा से दोस्ती कर सामान से नहीं निकाल एकरा बाहर निकाल सब एकरा घर के बड़का जक्का के बेटी गाड़ नहीं पड़ो चाहे छै बस मुंह से निकल जाइए कथी भेलै टिक्की वाली के कथी भेलै किया हाथ नहीं लगाओ कथी भेल या साइड हटू साइड हवा तो अपना घर में राखू हमरा लग तो कथी कल को हमर सार तोरा आय कथी कह देलकौ चुपचाप रहू बेसी तेवर में हमरा ला नहीं बाजू पूछू ना ओकरा से कथी कल कग कथी केल किया कथी केल किया हम गेली नाश्ता बना भाई दीदी वहाँ से छीट लेलके चलाते मारल के से क्या करे से के कर सेंट हमर सेंट हमर घर वाला अपना पसंद से गिफ्ट देला से उ केना छीट लेलकै या तोरा गिफ्ट देने हम हां हमर घर वाला से कथी उ बियाह करतै कि हमर बहन कह दे तोरा बहू के चीज छूने हो पढ़ी बा बेटी केहन छै गे केहन छै सार बेटी तू सब केहन छै तोरे छे हमरा पित्ते लागल का गाड़ पर जाइ छी ए छोड़ ना हां ये का सेंट बड़ बढ़िया लगे ना एकटा सेंट तो तोर बड़ महग सेंट हौ हां बड़ महग है हमरा हमरा से मजाक करू ना सामान से केन के करे है ए, सुन ना अभी अभी घर छोड़ के चली दे बड़ बढ़िया नया जाय नया कनिया जाय तोरा तो मने करे कखनी नया धया कनिया घर छोड़ के चले हाँ। हम आराम से रही घर में से अरे कनिया जे टिकटॉक बनबे त कुछ कहै छी कही बा हम एक दिन सुन तू सुन सुन बोलो ना तू बोलो ना तू अपनो बोलो कही ना ना। कहीं ना घर वाला के बन बजा त घर वाला नहीं बन बजा तो हमरे दोषी है नहीं हम अपना घर वाला जरे रही वीडियो बनेने त तू हमरा घर वाला के चढ़ा बढ़ा के भड़कैलही बाहो कैला आग उठबै छै गई गई सार बेटी कतू से नहीं सकै छै त मन करो झगड़ा क के मार हाँ। दंगना उठाओ घर में कलान उठाते तोहर बहू के स्टार तऽ चल नाश्ता खा ले आ गेली नहीं खायब हाँ हे जाओ ए सुन ना छमकी सुन ना छोड़ा हमार हाथ। छमकी हे? बात बुझा ना नहीं नहीं कत कत नहीं रहती छोड़ दी कथी हमर बहन घूम फिरे लागी लिया आ बेइज्जती बेइज्जती कर लगी मार मरल के देखी ना आई कान सब फोड़ देलकै हम नहीं मारले ओते कइस के केहन छै गई हाथी के गई कथी कहियो तो अरे हाथी नहीं कहू सब चीज कहू मत मोटकी आ हाथी नहीं कहू ठीक है यहाँ के सिर छिड़ डाला तक से गलती नाश्ता लेने छी, नाश्ता हम खा। नहीं खाइते चल जाओ बड़ चिकन जाओ गे सार के पति तू घर में रह हम बहू के छोड़ देब हे रुकू ना हे